नमस्कार दर्शकबिन, अपने सबके बीच में हम फेरो उपस्थित भ गेल छी अपन चैनल लऽ कऽ। चैनल के नाम अछि एडी धमाल। अपने सब हमरा अभी देख रहल छी हमर चैनल एडी धमाल। अभी अहाँ सबके बीच में हम आयल छी आदित्य कुमार सिंह। अहाँ सबके लागि फेरो नया नौलो, एकदम नया नौलो कॉमेडी लऽ कऽ हम आयल छी। अहाँ सब एनाहिते देखैत रहू, हमरा जरे साथ दू। चलू आब हम शुरू करै छी अपन कॉमेडी। एगो लड़की रहल, उ लड़की जे है अपना घर से बाहर निकलल। अहाँके अपना गाँवमे, अपना नेपालमे जे है ने कि धारके कोनो कमी नहीं है। धार गाँव, धार गाँव, धार गाँव अबिते रहत। जैसे धार गाँव होत जैसे धार गाँव अबिते रहत। अहाँ कनिका दूर अगाडि जाउ धार गाँव, कनिका पछाडि जाउ फेरो धार गाँव। तेहने एगो लड़की रहल, ओ अपन गाँव से निकलल, धार टपल। धार टपलाके बाद की भेल, ओ दोसर गाँवमे गेल। ओहि दोसर गाँवमे जाकऽ की भेल, एगो लड़का रहल। ओ लड़का ओहि लड़कीके पछा करऽ लागल। पछा कयलाके क्रममे लड़की आगा आगा, लड़का पछा पछा करैया। लड़की आगा आगा, लड़का पछा पछा करैया। लड़की पछाड़ी घुमि कऽ तकैया, लड़काके दिसन देखैया। लड़कीके डर लागि जाइ मनमे, कैला कि लड़की रहै ने, ताहिके लऽ कऽ लड़कीके मनमे डर लागि जाइए। लड़की फेरो अपन स्पीड बढ़ाबैया। स्पीड बढ़ौलाके कारण, बढ़ैवलाके क्रममे लड़की अगाडि अगाडि जाइए, लड़का पछाड़ी पछाड़ी ओकरा पछा करिते है। लड़की फेरो पछाड़ी घुमि कऽ तकैया, कहै लड़काके, रे तू हमरा पछा जे करै छी तोरा डर लगे हो कि नहि? अते कहि कऽ फेरो लड़की आगा गेल। लड़की आगा आगा, लड़का फेरो पछा करिते है, पछुअबिते है लड़कीके। लड़की फेरो पछाड़ी घुमि कऽ देखै, कहै रे डर नहि लगे हौ, हमरा पछुआ करै छी, कथी हम तोरा देख हम डरा जेबौ? अते कहलाके बाद फेरो लड़की आगा आगा जाइए, लड़का पछा पछा करिते रहैए। तकर बाद लड़की फेरो पछाड़ीमे घुमि कऽ कहै, रे छोरा हमरा देखै छी कथी अकेले देखै छी तऽ हमरा बुझै कथी हम डरा जेबौ तोरा से? नहि, आगा तऽ हम छियौ, हमरा पछा तू छी, आ देखै छी तोरा पछा जे हो नुआ वाली उ हमर माय हो, कथी बुझाउ तोरा कि हम डरा जेबौ? दुनू माय बेटी मिल कऽ तोरा तऽ मूड़ी में केस नोचि लेबौ। अते कहलाके बाद लड़की फेरो आगा जाइए, लड़का फेरो ओकरा पछुअबिते है। लड़का पछुअबिते है, लड़की फेरो आगा जाइते रहैए। फेरो लड़का नहि छोड़े की ओकरा। तकर बाद के की भेल, लड़की फेरो पछाड़ीमे घुमि कऽ तकै, कहै तोरा डर नहि लगे हौ, तू हमरा पछा करै छी जे तोरा डर लगौ कि नहि? लड़की फेरो लड़का की कहैया, कथी बुझै छी गै, तू my बेटी छी तऽ हम डरा जेबौ? अहाँ हम नहि डराइवला छियौ, आगा तऽ तू छीही, तोरा पछा हम छियौ, आ हमरा पछा तोहर my हो, नुआ लगे ने उ तोहर my हो, आ ओकरा पछा देखै छीही धोतीवला हो जे उ हमर बाउ हो। ताहिके हमर अहूँ से नीक नीक वीडियो हम लऽ कऽ अबिते रहब। अते कहैत हमर वीडियो एहने समाप्त भेलै। अहूँ से नीक वीडियो लऽ कऽ हम बहुत जल्दी फेरो अबै छी। अहाँ सबसँ अगाडि से हम आज्ञा लै छी, विदा लै छी, चलै छी। नमस्कार।